मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष अपना मैथिलीक स्नेही चैनलके माध्यमसँ कथा यात्रा लऽ कऽ आयल छी। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके जे सूत्रधार छथि ओ अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। श्री हरिमोहन बाबूके एकटा प्रख्याति रचना छनि ग्रेजुएट पुतोहु, ओ आइ अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। तऽ एहिसँ पहिले जे छै से एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। हमरो चैनलके उद्देश्य इएह अछि जे मातृभाषा मैथिली जन जन तक पहुँचै। किताब पोथी सब ठाम आब उपलब्ध नहि छै, लोकके बहुत दिक्कत होइ छै, किताब तकलोसँ नहि भेटै छै, परञ्च मोबाइल सबके हाथमे छै। ताहि लए कऽ हमर ई प्रयास अछि जे एहि मोबाइलके माध्यमसँ यूट्यूबपर मे हम लगभग अपना मैथिली साहित्यके जे भी कालजयी रचनाकार सब छथि हुनकर रचना हम रखै छी। बीच बीचमे अपनो रचना सब हम रखै छी। तऽ अहाँ सबके पसिन पड़ैए, नीक लगैए, अहाँ सब अपना अपना प्रतिक्रियासँ अवगत करबै छी। ईसब हमरा सुनिकऽ नीक लगैए श्रोतागण, आओर एहिना मातृभाषाके अनुराग सबगोटाके बनल रहए से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई हास्य कथा ग्रेजुएट पुतोहु। पंडित काकाके आङनमे आइ बी ए पास कनिया आबि रहल छथिन। ई सुनिते सौंसे गाममे कुतूहलक बाढ़ि आबि गेल। स्त्रीगणक स्त्रीगण स्त्रीगणक देहमे गुदगुदी लागऽ लगलनि। पंडिताइनक करेज भालरिक पात जकाँ काँपय लगलनि। आइ काल्हि बी ए पढ़ैवाली कनियाँक शानमे जुमब कठिन, बी ए बालीके के डेब सकैत अछि? हूँ। बड़की पुतोहुके पुछलथिन, अएँ तुनुक रानी, अंग्रेजी बाली कनियाँके एहि घरमे नीक लगतनि? हूँ, हुनका कुर्सी पर बैसि कऽ अखबार पढ़बाक हिस्सक हेतनि, एहिठाम हमरा सभक संग चिनवार नीपल पार लगतनि? मुजौना बाली तुलसी चौरा पर दीप लेसैत बजली, एतबा डर छलनि तऽ अंग्रेजी बाली अंग्रेजी बालीक शौख किएक भेलनि? कोनो हमरे सन हरही सुरही अबितनि, भरि दिन खटैत रहितनि। साउस गम्भीर होइत कहलथिन, ऐं यै कनियाँ, भाभी पर ककरो शक चलै छै? नहि तऽ ओहन ओहन धनिक जमींदारक बेटीके छोड़ि श्रीकान्त ओहि मास्टरनीक बेटी पर किएक ढुलि गेला? बिन दामे ओकरा हाथ बिका गेला। नहि जानि छौड़ीके देहमे की गुण भरल छै। सुमित्रा मिडिल पढ़ल छल। मायक बात सुनि बाजल, तों सब ओकरा देहक गुण की बुझबही गे? सुमित्रा ई बात कहलकै। मुजौना वाली कहलथिन, स्कूलिया लड़कीके देह की दोसर भऽ जाइ छै गे? हैं, ओकर चाम बदलि जाइ छै? सुमित्रा बजली, बदलि तऽ जेबे करै छै। पंडिताइन कहलथिन, बेसी लूब लूब नहि कर, तोहूँ पढ़ऽ लगलह अछि। ला तऽ अपन दे, चुट्टी काटि कऽ देखै छियौ कनि बिठुआ काटि कऽ। की तोरा नहि दुखाइ छौ की? एतबेमे मोटरक आवाज सुनाय पड़ल। तीनू जनी दुरुखा दिस दौड़ली। देखैत देखैत सौंसे टोलक आइ माइ पछुआरे पछुआरे बाटे आबि आबि कऽ जमा भऽ गेली। जमा भऽ गेली सभगोटा। नवहत बाली अपना आङनमे चाउर छँटैत छली, ओ मूसर फेकि कऽ दौड़ली। नागदा बाली राहड़ि उलबैत छली, ओ खापड़ि पटकि कऽ दौड़ली। इनारपर तनौता बालीकेँ रामवती दाइसँ एकटा सजमनिक खातिर झगड़ा होइत छलनि। पों-पों सुनैत देरी मोटरक आवाज, दुहू गोटा झगड़ा छोड़ि दौड़ली। सहजो पीसीकेँ चलि नहि होइत छलनि। हुनका शुभकला दाइ हाथ धरा कऽ लऽ अयलथिन। एवं प्रकारे पंडिताइनक आङनमे मेला लागि गेल। ओहि कनिआँके ग्रेजुएट पुतोहुके देखबाक। तावत मोटर दरवाजा पर पहुँच गेलनि। पंडिताइन आइ मायके संबोधित कए कहलथिन, आब शुभ शुभ के चले चलो, पुतोहुके उतारोथ। आइ मायके छाती उधकऽ लगलनि। मोटरमे ओहार लागल हेतैक, एक कोनमे कनिया घोघ तनने दबकल सुटकल बैसल हेती। साउस मुँह उघारि कऽ लोकके देखौथिन, कनिया लजा कऽ आँखि मुनि लेती। सुनै छियै बड़ सुन्नरि छथि, देखा चाही केहन मुँह छै। एक झुण्ड स्त्रीगण मरौत कारणे कनियाँके उतारबाक हेतु दरवाजा दिस विदा भेली। परन्तु बिच्चहिमे तेहन अभूतपूर्व घटना घटित भेल जे सभ आइ माइ मुँह बौने ठाढ़ि रहि गेली। नवकनियाँ चमकैत चश्मा लगौने उघारे माथ मोटरसँ उतरली आ स्वामीक संग चट्टी पर खटखट करैत सोझे आङनमे पहुँच गेली। आइ माइके आँखि चोनिया गेलनि। कनियाँ पर्सनैलिटी वाली छली, सबसँ एक बीत ऊँच, देहो दशा खूब भरल पुरल, सोहल तरकुल जकाँ रस डब डब करैत। पानिए दोसर, जेना पितरिया बासनक बीचमे एकटा स्टेनलेस स्टील कतहुसँ आबि गेल हो। कनिया अपन रिमलेस चश्माके एक बेर विहंगम दृष्टि दैत स्वामीसँ बजली, हम तऽ एहिठाम किनको चिन्हैत नहि छियनि, परिचय परिचय करा दितहुँ तऽ नीक होइता। सब आइ माय अवाक रहि गेली। नवहत बाली नागदा बाली के चुट्टी काटऽ लगलथिन, नागदा बाली तनौता बाली के। श्रीकान्त अपना माय दिस संकेत करैत कहलथिन, ई अहाँके साउस हेती। कनिया अपना पर्सके बगलमे दाबि दुनू हाथसँ आँचर आँचर जोड़ि सासुक चरण स्पर्श केलनि। पंडिताइन लाजे कठुआ गेली। नीक जकाँ नाकके झाँपि लेलनि पंडिताइन। ततः पर कनिया स्त्रीगण यथायोग्य अभिवादन करैत बजली, अहाँ लोकनि ठाढ़ि किएक छी, बैसै जाउ। ई कहि कनिया आङनमे ओछायल सतरंजी पर बैसि गेली। पुनः ननैद दिस ताकि बजली, पहिने एक गिलास ठंडा शरबत पियाउ। पहिने एक गिलास ठंडा शरबत पियाउ। आइ माय दाँत तर जीभ काटऽ लगली। फेर क्रमशः सभ गोटे सतरंजी पर आबि बैसैत गेली। सुमित्रा भौजीके शरबत दए स्त्रीगणके कहलथिन, अहाँ लोकनि गुम किया छी? शुभ शुभ समयमे गीतनाद तऽ हेबाक चाही ने ये। नागदा बाली उठलथिन, हे जगदम्ब हरू सब संकट त्रिभुवन तारण ये। गीत तऽ बड़ अहंकारसँ उठौलनि, किन्तु सम्हारमे नहि अयलनि। बेसी कनि मतलब ओकर स्केल जे छै से चढ़ि गेलै, सम्हारमे नहि अयलै। अन्तरा पर अबैत अबैत भसिया गेलखिन। कनिया शरबत पीब कऽ बजली, एहि गीतके एना नहि बान्हि कऽ गबियौ। ओ आँचरसँ ताल दैत गाबय लगली, हे जगदम्ब हरू सब संकट त्रिभुवन तारणी ये। पुनः स्वामी दिस ताकि बजली, हमर बेहाला तऽ आनि दिअ, हम तेतालामे ई पद गाबि कऽ सुना दैत छियनि। कोनो वाद्य यंत्रके कहलखिन जे बेहाला आनि दिअ, हमर तेताल पर हिनका सबके सुना दै छियनि। एम्हर कनियाके तेताला समाप्तो नहि भेल छलनि कि बाहरसँ ससुरक चौताला शुरू भऽ गेलै। पंडितजी एकाएक बिहाड़ि उठबैत आङनमे आबि पहुँचला आ पंडिताइन पर गरजैत बजला, एहिठाम नाच भऽ रहल अछि कि मोजरा भऽ रहल अछि? हमरा घरमे ई सब निर्लजता नहि चलत चलत से कहि दैत छी। अहाँ लोकनिके नाक नाच करऽके हो तऽ कटकी बाजारमे जाकऽ नाच करू गऽ, आ ई आइ माइ लोकनि जे एतऽ जमा भेल छथि से सब अपन अपन घर जाइ जाउ जाइ जाउथ। ई कहैत पंडीजी जोरसँ खराम खटखटबैत बाहर भऽ गेला। तामसे व्यग्र पंडीजी। सब केओ सन्न रहि गेल। तखन सहजो पीसी निस्तब्धता भंग करैत बजली, किए आइ माय सब, आबो घर चलब कि घरबैयासँ मारि खा कऽ उठब? आबो किछु सत्कारमे भांगटे अछि? बड़नी अहाँ लोकनि तेल सिन्दूर सब लैत रहू, हम चलै छी। ई कहि सहजो पीसी हेँ तरड़ि तरङ्ग कऽ विदा भऽ गेली। हुनका उठिते सम्पूर्ण मण्डली पाछाँ लागि गेलनि आ बाटमे गरमा-गरम समालोचनाक फुलझड़ी उड़ऽ लागल। सहजो पीसी पेनी छनलनि, ह ह ह, जे संसारमे नहि भेल छल से आइ पण्डितक आङनमे देख लेल। हम 70 बरखक भेलहुँ, परन्तु आइ धरि एहन कनियाँ बर नहि देखने छलहुँ। तनौता बाली टीप देलथिन, तऽ ई ई सब तऽ अकरहर कऽ देलकै। नागदा बाली व्याख्या करैत बजली, वास्तवमे ई मौगी जुग जितने अछि। लाज संकोचक एको रत्ती छुइत नहि छैक, जेना आँखिक पानि ढरि गेल होइक। हँ, पकठोस केहन! सासु ससुरोक अयलापर माथ झपलकैक? रामवती दाइ टिप्पणी केलखिन, अहूँ चमत्कारे करै छी। जे अंग स्त्रीके लज्जा थिकै से तऽ झपनहि नहि छल आ अहाँ अहाँके केवल माथेटा सुझैत अछि। नवहत बाली पुष्ट केलखिन, हम तऽ लाजे मरि गेलहुँ ये। जखन आधा छाती उघारे रहतै तऽ लोक आङी पहिरते पहिरबे किया करतै? शुभकला दाइ परिष्कार करैत बजली, ए आइ काल्हि इएह फैशन चललैक अछि। ओ हमरा सब जकाँ देहाती नहि छैक जे दोबर कए कऽ आँचर राखत। रामवती दाइ खण्डन केलखिन, मारू बाढ़नि एहन फैशनके, हमरा लोकनिके एहि दुआमे एहि दुआमे एना एना कए हैत? पिलखपार वाली बजली, तऽ हमरा लोकनि सासुर अयलहुँ तऽ 6 मास धरि केओ उकासियो नहि सुनलक। कतेक रूढ़िवादी विचार छलै। कनिआँके खोँखी यदि होइन तऽ उकासी नहि कए सकै छथि। एहि सब पर मे हरिमोहन बाबू कलम चलेने छथिन। उकासियो नहि सुनलक। 20 वर्ष सासुर बसना भेल, तथापि औखन धरि पलटीक बाप बापक बाप बापसँ अनका सोझाँ बजैत संकोच होइत अछि आ ई तऽ अबिते सएसँ टुब टुब बाजऽ लागल जेना श्रीकान्त ओकर संगभैया होथिन। शुभकला दाइ टिपलथिन, संगभैया तऽ छथिने, दुनू गोटा कलकत्तामे सङ्गहि सङ्ग बी ए मे पढ़ै छथिन एक्के कॉलेजमे। नागदह बाली बजली, तेँ ने श्रीकान्तके किछु गुदानैत नहि छनि, एकपिठिया जकाँ लगैत छनि। तनौता बाली संशोधन करैत कहलथिन, एकपिठिया नहि, पितियैन कहियौ, पितियैन। श्रीकान्त तऽ ओकरा आगाँ छुछुन लगै छथिन। यदि ओ कसि कऽ एक झापड़ लगेतनि तऽ श्रीकान्त उठि कऽ पानि पीबाक होश नहि रहतनि श्रीकान्तके। सहजो पीसी समर्थन करैत कहलथिन, दुर्जो, एहन तार गाछ कतौ मोगी भेलै हँ आ पीठ केहन चाकर, लगै छला जेना सुखदेव पहलमान हो। शुभकरा दाय पक्षान्तर ग्रहण करैत बजली, अहाँ जे कहियौ, परन्तु हमरा तऽ होइ छल जे देखते रहियै। ओहन सुन्दर गठल देह सिनेमेटामे देखने छलियै। नवहथ बालीके छन्न दऽ लगलनि, चमकि कऽ कहलथिन, ई अहाँ की बजै छियै? एहि गाममे एकसँ एक सुन्नरि अछि। हँ, पिलखी बाली की ओकरासँ कम गोर छथि? हँ, तखन ई कहू जे ओ मेम जकाँ फैशन बनेने रहैत अछि। शुभकला दाइ प्रतिवाद करैत बजली, केवल गोरे भेने नहि होइत छैक, ओकरा मुँहपर पानि छैक से पिलखी बालीके कखनो एहि जन्ममे नहि हेतनि। पीयर मुँह, सुखायल समतोला सन सटकल गाल आ ओकरा देखियौ अंगूर जकाँ छलकै छलै। नागदा बालीके लेस देलकनि, व्यंग्य करैत कहलथिन, आओर अहाँ की सुखाके मुनक्का भऽ गेलहुँ अछि? सुकला दाइ प्रत्युत्तर दैत बजली, से आब अहाँ कचकचाके हमरा जे कहू, परन्तु हम तऽ बात कहब सत्य। अहाँ लोकनि लोकनि देहके देहके घुलाबऽ जनै छी, अपनाके ततेक दबाके लिबाके निहुराके रखै छी जे सिट्ठी बनि जाइ छी। पिलखी बालीके लिअ, 20सँ कमेमे घुलिकऽ निमकी बनि गेल छथि आ ओहि कनिआँके देखियौ, 22-24सँ कम नहि हेतै, परन्तु डमरस लताम जकाँ केना डब डब करै छै। आब रामवती दाइके नहि रहल भेलनि, बजली, हे हे गे, बहुत सुनलियौ। हमरा लोकनिक बेटी पुतोहु ओना उतान भऽ कऽ जे छमकऽ से छमकऽ देबै? हमर कनियाँ जँ ओना सैं लग बैसि कऽ फदकए लागत तऽ छड़ लगा कऽ सट दऽ जीभ घीच लेबै। हमरा तऽ होइत अछि जे ई अजातिक जनमल छी। भोजपरौल बाली नहु नहु बजली, आइये दाइ, बुझू तऽ हमरो मनमे इएह बात आयल छल, किन्तु डरे नहि बजलहुँ। जँ ई कुलकनिया रहितै तऽ माय सिखौने नहि रहितै? शुभकला दाइ सफाइ दैत कहलथिन, एकर माय स्कूलमे काज करै छै, एकर माय स्कूलमे काज करै छै, ओहो बराबर बोर्डिंगेमे रहैत आयल हँ, तैँ सामाजिक व्यवहारके ओकरा कोन ज्ञान हेतै यै एकरा मायके? सहसो सहजो पीसी उत्तेजित होइत बजली, तखन एकर माइयो खेलायल हेतै। केहन अगिया खर खा कऽ एहन बेटी जन्मेलक से नहि कहि धोछी। नवहत बाली बजली, पंडित पंडितके ई कथा कहियो फुटलो आँखे सोहेतनि? बराबर विरोधे करैत रहलखिन ने, ने विवाहमे गेलखिन ने दुरागमनमे। ई तऽ बुझू जे श्रीकान्तके जिद्दे तेहन छलनि। पिलखबार वाली पुछलथिन, बेटाके रोकलथिन किएक ने? नवहत वाली कहलथिन, आइ काल्हि ककर बेटा दाबमे रहै छै यै? ककर बेटा आइ काल्हि दाबमे रहै छै? आर जेठ भायके मुइने श्रीकान्त दुलरुआ भऽ गेला। जँ पंडीजीके पहिने बुझि पड़ितनि जे अन्तमे एना बिसायत तऽ श्रीकान्तके कथमपि कलकत्ता राखि नहि पढ़बैतथि। सहजो पीसी अध्याय समाप्त करैत बजली, जे बड़े गरजैत अछि तकरा एहिना होइत छैक। ई पंडित अनका बड़ दूसैत छलखिन। आब लौथ तेहन कपार पर पड़लनि अछि जे सब पोथी पतरा घुसरि जेतनि। हे लोक हे लोकनि, हमर बात गिरह बनि बनि लए तू सब। यदि ई मौगी एक दिन पंडित पंडितबाक माथ पर नहि नाचए तऽ हमरा नामे एगो कुकुर पोसि लिअ। ई सब बात आइ माय सब जे छै से अपन रस्तामे कऽ रहल छथि। रातिमे भोजन काल पंडितजी स्त्रीके कहलथिन, देखू अपना पुतोहुके सम्हारू, नहि तऽ हमरा गाम छोड़ऽ पड़त। पंडिताइन पंखा हौंकैत पुछलथिन, से किएक पंडीजी? ओ जे भोरे भोर उठि कऽ सड़क पर टहलऽ जाइत छथि से देख सौंसे गाम हँसैत अछि। पंडिताइन, ओ कहैत छथि जे भोरमे टहलबाक हिस्सक छनि, एहिसँ स्वास्थ्य ठीक रहैत छैक। पंडीजी, हमर नाक कटा रहल अछि आ ओ अपन स्वास्थ्य बनबैत छथि। आब हुनका द्वारे हमरा बाह्य भूमियोके बाट बन्द भऽ जाइत अछि। पंडिताइन पंडिताइन डराइत डराइत कहलथिन की करबै कने आँखि आँखि मुनि लेब। पंडितजी उत्तेजित भऽ कहला, आँय की कहलहुँ, हम आँखि मुनि लिअ आ चश्मा पहिर कऽ सौंसे गाम घुमल फिरौत। पंडिताइन दही परसैत कहलथिन, ओ कहै छै जे साँझ प्रात नहि पहरेने जी औनाए लगैत अछि। पंडितजी बजलाह, एहिठाम मुजौना वालीके देखियौन, 14 वर्ष बसना भेलनि, आइ धरि कहियो चौकठिसँ बाहर पएर नहि रखलनि। पंडिताइन कहलथिन, मुजौना वाली तऽ हमरो लोकनिसँ भरि मुँह नहि बजैत छथि आ नवकी कनियाँ काल्हि इसकुलक मास्टरोसँ गप्प केलखिन अछि। पंडीजी थारी पटकैत बजलाह, आब आब हम कतहु पड़ा जायब। हँ, भला मास्टरसँ हुनका कोन काज छलनि? पंडिताइन, मास्टरके मास्टरेके हुनकासँ किछु पुछबाक छलनि। जखन श्रीकान्त बुते नहि भेलनि तऽ कनियाँ बुझा देलखिन। पंडीजी बजलाह, श्रीकान्त हुनका सिक्का पर चढ़ा रहल छथिन। जखन टीक धरतनि तहन बुझि पड़तनि। ए, एम्हर की भऽ रहल अछि? पंडिताइन, अहीँके पुतोहु इसराज बजा रहल छथि। पंडितजी, आइ इसराज बजा रहल छथि, काल्हि हँ पेशबाज पहिर कऽ नचती। ताहिसँ बरू कहियौन जे एक्के बेर जे मोन होइ छनि से कए लैथ कए लैथ। पंडिताइन, ओ सुमित्राके सिखा रहल छथिन। पंडितजी, ओकरो दूरि कऽ रहल छथिन। पंडिताइन कहलथिन, आँय की करबै यौ? हँ, जे होइ छै से होमऽ दियौ, अहाँ खाउ, थोड़े आओर दही लिअ। पंडिताइन एक बाटी छेलगर दही आगाँमे दैत पुछलथिन, एकटा बात कहू, तामस तऽ नहि हैत? पंडितजी, की? पंडिताइन मेहिया मेहियाके कहऽ लगलखिन, पुतोहुके एहिठाम खाली बैसल नहि मोन लगै छनि, ओ आगाँ पढ़ऽ चाहै छथि, पटना दरखास्त पठा देने छथिन, कहै छथि जे जुलाइमे नाम लिखायब, ओतऽ होस्टलमे रहती, कहै छली जे बाबूजीके कहथुन जे 100 टाका 100 टाका मास देल करता महीना। पंडितजीके आगाँ अन्हार भऽ गेल, बजला, घरमे रस्सी हैत? घरमे रस्सी हैत? पंडित से किएक? पंडितजी, आब हम फाँसी लगाके मरि जायब। पुनः बजला, फाँसी तऽ गरमे ओही दिन लागि गेल जहिया हमर कुलबोरन हँ ओहन ठाम भसिया गेला। एहूमे हँ एहूमे 6000 दैत रहनि, अकौरमे 7000 दैत रहनि, लगमामे 8000 दैत रहनि, से सभटा छोड़ि एहि हरा शंखनीके फेरमे पड़ि गेला। बी ए धो कऽ धो धो कऽ की लोक चाटत? हँ, एकटा मौकनीके उठा अनला हँ। आब 100 टाका मास हिनका भाड़ा देल करियौन। श्रीकान्त दोसर ठाम बियाह करितथि तऽ हमर बोझ हल्लुक होइतए। पुतोहु अबैत तऽ से अहाँके बोझ हल्लुक करैत आ आर ई एकटा ढोल गर्दनिमे लटकौने अयलाह अछि। श्रीकान्त तऽ पढ़िकऽ कमेता, हुनकर बहू एम ए पास कए कऽ की करथिन? पंडिताइन कहलथिन, से नहि बुझू, ओहो कमेती, तेँ पढ़बा लेल एतेक व्यग्र छथि। कहै छली जे जँ बाबूजी खर्च नहि देता तऽ हम गहना बेचि कऽ पढ़ब। पंडितजी सानल दही चिन्नी छोड़ि कऽ बजला, ओ बिना हमर पाग खसौने नहि रहती। हुनका जे मोनमे अबनि से करौथ। हम हरिद्वारक बाट धरै छी। आब बिना वानप्रस्थ वानप्रस्थे कोनो दोसर उपाय नहि अछि। हँ, यदि एहिठाम रहब तऽ फाँसी लगबे पड़त। ई कहैत पंडीजी तमकि कऽ हँ अचावक हेतु विदा भेला, परन्तु आङनमे बाहर होइते किदनिमे लटपटाके खसि पड़ला। ओतहिसँ चिचियेला, ए हमरा फाँसी लागि लागि गेल। पंडिताइन लालटेन लऽ कऽ दौड़ली। पंडीजी अपना स्थूल शरीरके जालसँ छोड़बैत बजला, ई रस्सा के टङ्गने अछि? पंडिताइन भयभीत होइत कहलथिन, कनियाँ एकटा खेल खेलाइत छथि, किदन तऽ कहै छै बैडमिंटन, तकरे जाल लगौने छथि। पंडीजी क्रोधान्ध होइत बजलाह, श्रीकान्त सेहो खेलाइत छथि? पंडिताइन चुप रहली। पंडीजी चिचिया कऽ बजलाह, आओर गामक छौड़ा सब सेहो खेलाइत हैत? 4टा लुच्चा लफंगा एहि आङनमे जमा हैत, हमर पुतोहु ओहि सब बीचमे कुदती? ई सब हम नहि होमऽ देब। लाउ एखने सलाइ खड़रि कऽ एहि जालमे लगा दियौ। पंडिताइन कहलथिन, अयौ जुगे बदलि गेलै तऽ अहाँ किए खौंझाइ छी? चलू दलानपर हम हरदि चून लगा दै छी। आधा रातिक समय, पंडीजी दलानपर सुतल रहथि, परन्तु निन्द नहि पड़लनि। कछमछ करैत भगवानके गोहराबऽ लगलाह, हे मधुसूदन, कोनाके जपाल माथपरसँ उतरत? हे चक्रधारी, कहुना एहि जालके काटू। हे प्रभु! तावत पण्डिताइन दौड़ल एलथिन, पण्डितजीके देह झमारि कऽ उठाबय लगलथिन, आयौ उठू ने यौ, अनर्थ भऽ गेल। पण्डितजी से की? पण्डिताइन कनिआँके साँप काटि लेलकनि। कनिआँके साँप काटि लेलकनि। पण्डितजी से कोना? पण्डिताइन घरमे सुतल छली, ऊपर चारसँ साँप खसि पड़लनि, हँ ठोरेमे हबकि लेलकनि। पण्डितजी कोना बुझलियै? पण्डिताइन श्रीकान्त अपना आँखिसँ देखलथिन, जुआयल गहुमन छलै। पण्डितजी हड़बड़ा कऽ उठला, घरमे जा कऽ देखै छथि तऽ कनिआँ अचेत पड़ल छथि, मुँहसँ गौज चलि रहल छनि। भरि राति झाड़ फूक भेल, अनेको डाक्टर वैद्य अयलाह, दवाइ पड़लनि, परन्तु कनिआँके आँखि नहि खुजलनि। ओ तेहन रुसान रुसली जे जाय जे बाँसब असम्भव। साउस ननदि दियादनी इत्यादि छाती पीटऽ लगलथिन, अड़ोसिन पड़ोसिन घिऔना पसारलनि। स्वामी जे माथपर हाथ दऽ कऽ गुम भेलखिन से गुमे रहि गेलथिन। पण्डितजी लोक सभके सम्बोधित कए कहलथिन, आब तकै की छह, अर्थी उठाबह। श्रीकान्त कनिआँके कनिआँक बाजा, पुस्तक, कविताक कापी, खेलक सामग्री सभटा वस्तु चिता पर सजा देलथिन। देखैत देखैत आगिक लपट उठल आ कनिआँ अपन साज सम्मानक संग संग पण्डितजीके सर्वदाक हेतु खाली कऽ देलखिन पण्डितजीके घर। अन्त्येष्टि क्रियाके अनन्तर पण्डितजी घर अयलाह तऽ देखै छथि जे पण्डिताइन सिसकि रहल छथि। पण्डितजी हुनका बजाके नहु नहु कहलथिन, अहाँ कनै छी किएक? श्रीकान्तके 10,000 लऽ कऽ दोसर बियाह करा देबनि, तेहन कनिआँ आनि देब जे अहाँके तरबा रगड़ैत रहत। ई तऽ बुझू जे गराके घेघ घेघ टरि गेल। भगवान जे करै छथि से नीके नीकेके हेतु। पण्डिताइन कनैत कनैत कहलथिन, ओ फुलकुम्मरि एहि घरक योग्य नहि छल। मड़ुआक खेतमे कतहु केसर लगलै यौ, भगवानके अनकच्छल लगलनि तेँ उठा लेलखिन। तऽ ई रचना चरचरीमे जे छै से 1960 ईस्वीमे छपल छलै। श्रोतागण, ई रचना अहाँ सबके केहन लागल जनतब देने छी। हरिमोहन बाबू कालजयी रचनाकार छलाह आ अपना मैथिली साहित्य, अपना मैथिली समाजमे जे कोनो तरहके विसङ्गति विद्रूपताके ओ देखै छलखिन तकरा जे छै से ओ ओहिपर मे कलम जरूर चलबै छलखिन। तऽ ई ग्रेजुएट पुतोहु अहाँ सबके केहन लागल अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।